दोस्त बेसी पीबै छियै ने। बहुत कड़ा है दोस्त। जीवन में फर्स्ट बाजी हम पीबै छी दोस्त। ई वाला तऽ दै छलियै। ई तऽ जीवन में फर्स्ट बार पिए छी हम, तऽ एक बार में चार चार गो बोतल पी जाइ छियै। तब कड़ा लगैए दोस्त। हाँ। दिल खोल कर पी। नहि पुरतै तऽ फेर आनि देब। नहीं दोस्त, भऽ गेलै अभी लास्ट। ढौआ कमाइ छी दोस्त, ढौआ कमाइ छी। ढौआ तऽ हमरो घर में फेकल रहे। हाँ, देखने छी दोस्त। दोस्त, आरो ढारू? नहीं, भऽ गेलै दोस्त। भऽ गेलै? हाँ। आँय? भऽ गेलै, भऽ गेलै। कते लै छै? से छै। हते दोस्त। पीउ ने, पीउ ने, पीउ ने। भऽ गेलै, आब जाइ छी दोस्त। माय गे, ई तऽ लड्डू भैया दारू पीबै भैया के सुधारे के जगह पर बिगाड़ी है। चाची भौजी के कहाँ है? जाइ छी दोस्त। दोस्त। हाँ। जाइ छी? हाँ। रुक, एगो जरूरी बात है कि जरूरी बात। कोन बात है जरूरी? कहू ना जल्दी। देखिए, हम वार्डा कार्यालय से सिफारिश लऽ के आयल छी। सिफारिश? कथी के सिफारिश? सिफारिश है जे दारू पिया के लागे ढौआ वार्डा अध्यक्ष न देतै, बुझलियै? वाडा कार्यालय से दारू पियला पैसा देतै? पैसा देतै तऽ चौठा साफ दिअ पड़तै। तऽ बड़ी खुशी के बात है दोस्त। देखियौ दोस्त, एहिमे पिंगल के नाम है, यहाँ जे है से बाबू के नाम है, अहाँ के नाम है। आइए, अंगूठा ला, अंगूठा, अंगूठा ला प्रेम से। जल्दी करू दोस्त। आइए, मारू छापा, छापा मारू। हाँ। ने वो ई हाथ लाओ, ई हाथ। हाँ, आइए दियौ। हाँ, भऽ गेलै। भऽ गेलै दोस्त। भऽ गेलै, जाउ। तऽ दोस्त। पैसा आबिते बात हम एक बार कम कम कऽ देब। जरूर कऽ देबै। ओतऽ जाइ छी। जा जो सार, तोरा मने कथी हम बेसी पीलियो रे? कोई निका धलियो पूरा तोरा पियलियो। आब अंगूठा छाप भऽ गेलै, आब मजा आते। जय हो। पिपिए ना, पिपिए, ऐ घरे कोई नहीं छी? निकलू घर से, निकलू। कतऽ गेलै बुढ़वा? घर से निकल जल्दी से। कथी भेलै यौ? कथी भेलै से रे? चुपचाप निकल घर से, ई घर हमर है, निकल। आँय? आँय, जो। बाबू यौ। सबटा सामान सब हटा। ये ना केना करै छी यौ? ए, वो ना केला, घर है हमर तऽ कथी करतै? निकल। केहन बात करै छी यौ? ले सबटा सामान सब लगा निकल। बाबू ये। बौआ। देखो न कथी करै। ए बौआ, बौआ, अल्हुआ कर छै, निकल घर से। ई कथी कहि रहल छ तू? कथी कर रहल छी? घर है हमर, निकल। तोहर घर छिया? हाँ, हमर घर है, निकल चुपचाप, सब गोरा निकल, हमरा नहीं है। ए, कथी कर छै कनिया ई? पता नहीं हमरा। सब चीज, सब चीज लड़ा के निकल, जे ना हो तो निकल। ए बौआ, पहिले आबे ने बात कर, कथी भेलै कथी? बौआ, तू ई की कर रहल छ? निकला ये सब की करै छियै? यौ, अहाँ पागल भऽ गेल छियै? पागल नहीं छियै भेल। अहाँ के घर घराड़ी जते बाकी छला सब हमरा नाम पर दर्ता भऽ गेलै। ए बौआ, हे तू झूठ बाजि रहल छ, ई नहि भऽ सकै छै, तू झूठ बाजि रहल छ, तो गेला, गेला, गेला। निकलू चल चल, सामान लिया, निकलू। कनिया ई केहन बात करै छी? देखाउ तऽ कथी भऽ गेलै? देखियो, औंठा छाप लागल है कि नहीं लागल है? हम देखली लड्डू भैया, भैया के दारू पीबै छल, तब केने होतै ये? ए, दारू पी औरू के बात नहीं, तू जल्दी से निकले जाय जो, घर घराड़ी अरे सब बौआ, हमर। अरे तू एते बेईमान अभी हम सोच रहियो ने छली, बुझली कि नहि? बेईमान के तोही नीमन छा ने तऽ निकला ना हमरा घर हम से। सब तऽ अहाँके बड़ भगवान बुझने छलियै, लेकिन अहाँ तऽ शैतान निकलली। जाओ, निकलू, निकला, निकला। हमरा एतऽ काहे के सामान उठाबऽ निकल। गोर लागी छै, तू कहिया भी झूठ बाजै छै। तोरे हम गोर लगै छै, तो घर से निकला। हम सब कतऽ जेबै? एके टा ई सहारा है। ई सहारा हमर है, यहाँ सब केना, यहाँ सब निकलू। नहि करू। कथी वाला बाबू? की करू? रे बाप, की हेतौ? सब बर्बाद भऽ गेलौ, की हेतौ? जो कथी भेलै तोहर? सबटा हमरा नाम पर है। कथी अहाँके नाम पर है? घर घराड़ी सब। घर घराड़ी? अहाँ ढौआ लेने छलियै या? आ नहि विश्वास होइया तऽ देखू। हम अहाँ से कहिया ढोआ ले लिअ? ए, कहिया हम झूठ बजबै ने? कागज तऽ झूठ नहि बजतै ने। देखियौ, देखियौ, पूरा कागज बजावत के बौआ। साथ है, मुद्दा कर देब सब प्राणी। चली तू। नहीं बाबू, तोहर कसम कुछ कहते, एको रुपया कहाँ ले लिया है? बाबा, ए। गोर लगै ए, छै, गोर बाबा। लगै। हमरा वो हमदर्दी नहीं देखबा के है। गोर लगै छै। तो सब जो निकल जा, निकल। अरे, संपत्ति के नाम में जाए। संपत्ति अब हमर है, निकले जा। गोर लगै चीज छै। के ए नाम दोस्त, छलै से अहाँ चीज केना भेलै। झूठ बजब? एको रुपया हाथ कहाँ ले लिया? कोन दोस्त के हम बात करै छी? जदे सामान पकड़ू आ निकलू एतऽ से। सब अहाँके कारण भेलै, सब अहाँके। छाप देखो अभी लइके नया। लाओ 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 लाओ, संपत्ति चीज है। निकलू एतऽ, कन्ना रोहट के बात नहीं, क्यों मरि नहीं गेलै एतऽ, हमरा खुशी के बात है। आब जश्न मनेबै, निकलू। ई हमर एकेटा घर है, केना निकालै छै? हमर एकेटा ये घर बाकी है तो। कैले बेकार सबके नहीं निकाले। गोर लगै छी रे, निकाले। ए बाबा, ए, हमर बेटा के गलती के सजा तू हमरा सब के ले नहीं दे। पूर में अंगूठा कट जेते। अंगूठा छाप देने है बजावत के साथ हमरा लग है, चाहब तो मिनट भर में निकाल दे, बुझली कि ना? हवाई राम करो हमरा दे, हम लोग रहम करू। देखो ला, फाड़ि देलियै। आइ मान के चल जे हमरा जगह पर यदि दोसर आदमी रहते तऽ की होते रे पागल? एको रति सोच। करिया फाड़ देलकै, फाड़ देलकै। हम ई घर हमने सबके रहते, सबके रहते ई घर आब। ए, तोरा सबके नहीं रहता। यदि हम नहीं रहते तऽ ई पागल के सुधारऽ चलते जे छै से हम सही करबे नहि छलियै। एहने रहते जकरा अपना संपत्ति से, अपना बहू से, अपना बाप से ओते प्रेम नहीं रहते। बउआ ये तू मान जा बेटा, तोरे पे हमरा को विश्वास चले, ई बेटा तो हमर। चिंता नहीं कर, बुझला? आया ओकरा जगह में कोई दोसर राती ने साचो के नहीं निकाल देती घर से। अरे, दारू पीबै छै सब आदमी, दुनिया में दारू पीबै छै, केहन पागल है? हम घर में नहीं रहत। जो हमें नहीं चाहिए जो नहीं बाबा, हम नहीं कहूँ। बिना बेटे के रहो। ए, उठ उठ रे तसा, दिमाग ओकर अथी खोल। लवली सही में कहै छलैया, हम दारू सही में पिए लिए या आ दारू पिया के तब छाप लेलियै। आ यदि हमरा जगह पर दोसर आदमी रहते? आइ काल्हि समाज बहुत खराब भऽ गेल छै। अपने सुरक्षा में रहबै, अपने नीक में रहबै, तब ने हमरा दुनिया निकल कहत। सब गलती हो गेल हमरा, नहीं। हमरा से नहीं गलती, माँ माफी मांगू। हम तो एकटा रास्ता देखेलियै। अपना बाप से मांगू, अपना कनिया से मांगू। जकरा घर में जवान बहिन रहते से एना करते? गलती हो गेल, आइ दिन से नहीं दारू पीबै के को हमरा गोर नहीं लागू, खाली आई दारू छोड़ दू ना, ये घर के लगे सब गोरा खुश रहो। ले काका, हमरा से जे गलती भेलै तऽ एकरा माफ करब। हम एकरा लाइन में लाबऽ चलते हम एते केलियै, बुझलियै? हम ओहि चलते केने छलियै। बाप करा दिन से नहीं होना करो तो। अपने होना करियो। बाप। अरे, आप तो सुधर से भी ये बड़का बात है। आपने पीवा दारू कहो। बाबा, अहाँके बहुत बहुत धन्यवाद। हमरा हमरा सब भगवान छी। आइ अहाँके जगह में कोई दोसर रहती तो ई साचे के हमरा सबके निकाल देती, तो हम सब भीख मांगती रोड पर। कते ठमन एना होइ छै जे दारू पीबऽ वाला किछु नहियो रहै छै तऽ ओकरा पर कर्जा चढ़ा दै छै, ओकरा जे छै जे शोषण करै छै। हम एकरा लाइन पर लाबऽ चाहे में कतबो कहै छै, हमर बात नहि बुझै छलै, ताहि दुआरे हम एहन काज केलियै। आब सब गोटा मिल जुलि कऽ रहू आ ओ ना दारू पी कऽ हरसठे मारि दंगा नहि कर ले। हम जाइ छी। ले जो। धन्यवाद। सब सामान रख, जा, जो के जो। आइया, अब तो आप बुझलिए ना? हाँ, आप बुझ गेल, आप कहियो ना दारू पीबे। ई घरे नहीं रहती तो अहाँ रहती का तो रोड पर। साथी के बूढ़ बाप के का तो भीख मांगला भेजती है। आई कुमार बन के, जवान बन के का तो रोड पर सुतैती है। आई अब आ रास्ता पर आइली, भगवान के शुक्र माने, हम प्रसादी सब चढ़ेबै ले लो, भगवान सब के। सामान रख। लवली, राखू सब सामान।